की भेल भाईजी, किया उदास बैठल छियै? माछ मारि लेलक बुझलक, पोखरि मे माछ देने छलियै, 10 दिन नहि भेलै बुझलक, आ माछ के मारि लेलक। हमरा कते दर्द वाला गप छै, के मारलक हमरा पता नहि चलैया। अगर चलतै तऽ साथ मसोड़ि देबै जाके ओतऽ हम घर। ई रमेशवा भऽ सकैया। काल्हि हम झाड़ा फिरै लए गेल छलहुँ, ई लम्बे लम्बे छलै, हम चिन्हलियै एकरा, ई रमेशवा या। चलो ना रमेश मालिक कहि देल, देखलक? हाँ, हम देखलियै रमेश भाई। चल कहै लए नहि, एकर हम सुन्दर मुखिया जी के कहबै। हम तऽ इएह दुआरे एबे केलहुँ चलो। कहै लए। भैया, भैया, कहले कि राति में एते खतरनाक माछ बनेने छल ना भौजी, तऽ खा के तऽ मजा आबि गेल। की अनते कहियै? अनते ख्याल कर, अनते यार पर ख्याल कर। हँ हो। खेला तऽ कम से कम नाम तऽ लै छै ने। हँ हो, कहलियै कि से एक बेर तऽ खेललू, भोर से कहै तऽ छियै लोटा नहि सुखल। चुप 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 चुप, बगले में है तो टूट देत हमरा, एना बजै छै से चुपचाप रह। में लाज में छौ कि नहि? तू मछली मारि लेना हमरा खेत में, तोरा लाज विचार शरम नाम के चीज छौ? एतबो एतबो जीरा छै, एहन एहन जीरा जे- समझ में आबे? हाँ। एहन एहन जीरा देने छलियै पोखरि में से खेलने हम देखल। हाँ, तऽ के खेलकै? घर पर गुदा हम के केलको? कथी गुदा रहै तऽ कीन के खैती ना, गुदा रहै तऽ पहिले कीन खेलो हन। कीन के के खैती ना। कहलो हन तऽ हम कहल हम झाड़ा फिरै लए कतऽ गेल से देखले हमरा? कतऽ से पोखरि देखले? से, तोरा पोखरि से निकले देखल। झाड़ो फिरा तो नहीं जाओ। नहि, जाओ अहाँ। पोखरा लेकिन झाड़ो माछ फिरा नहि जाओ। मारियौ ना। झाड़ा फिर ले जाइ छी? हम झाड़ा झाड़ा फिरे जा। देखल नदी से निकले, तू झाड़ा फिर गेल छी, सिखबै छी रे? सुनै रे, तोरा की बुझाइ छै? ए तू एकरा बुझाइ छै? तोरा हम देखै रे थोड़ा गाँव बड़ इज्जत हो अना तू करे छै, लाल छल लगबै छै हमरा बहुत खराब भऽ जेतौ। तू सुन ले, अपन इज्जत अपने उघार ले, हाँ, नहीं तो समेट के राख ले, तो एकर परिणाम तोरा एहन भोगऽ पड़तौ ना, तकर तकर परिणाम तोरा भोगऽ पड़तौ। ई लिख देलियौ, तू लिख ले, हम कागज पर लिख देलियौ, परिणाम तोरा भोगऽ पड़तौ। बैठा ना, एक माय के बेटा एक बाप के बेटा से तो बैठा के छोड़ ना। तू की कर लेबी रे? तू की कर लेबी? की कर लेबी? बैठा ना, हम बैठवा तैयार छी। यहाँ देख लेबो रे, देख लेबो, देख लेबो, हम देख लेबो तो यहाँ की बताओ। नहि बटेबाक तऽ आलुआ कोड़ै लए एला, टाइम बर्बाद करे एला हन कि हमरो आ सबके। बात की छै, मुद्दा की छै से बताबऽ सीधा सीधा, तऽ हम कहानी सुनै ला नहि बैठल छी। मुखिया जी, पोखरि में माछ देने छलियै बुझलियै, से माछ मारि लेलक हन। ओ जीरा देने छलियै छिम्मी एहन एहन एहन। जीरा बुझलियै? देने छलै? जीरा देने छलियै से मारि लेलक हन रमेशबा। हम तऽ नहि देखलियै, लेकिन देखे वाला देखलक तऽ हमरा कहलक। हम रमेशबा घर पर गेल छलहुँ हन, झूठे किया कहू? नहि, ओ एहने काम करै छै तू। जमुना बहुत बड़ा लांछन लगा रहल छै, ई बहुत बड़ा गलती है। तू मुखिया जी के बजा के तो बहुत बड़ा बेइज्जती कर रहल छै तू। रमेशबा, तोरा पर गलत आरोप नहीं लगा रहल छी, ठीक छौ? जे छियौ से कहि रहल छी। मुखिया जी, सुन लियौ, हमरा पास प्रूफो अछि आ पहचानो अछि, सब कुछ अछि। हम खुद कान से सुन ओकरा घर गेल छलहुँ हन तऽ गेट पर से कि ई सब माछ के बारे में बात करै छलै, के नहि के कहै छलै कि हमरा पेट खराब यऽ, तऽ कहलकै बाज नहि, ई सब सुनलियै। अहाँ सोचै जब सुनलियै नहि तऽ पेट खराब भेलै केना? माछ मारल के नहि तब तक? अहीं कहू। देख जमुना, तू तखन से हमर टाइम बर्बाद कऽ रहल छै। तू कहै छी ओकर पेट खराब छै, तू कहै छी हमर माछ चोरा लेलक, दुनू में की कनेक्शन छै से बता पहिले। हम अहाँके प्रूफ दै छी, बुझलियै ना? पंडित जी के बजाबा, मुहूर्त निकलबैया, तोरा प्रूफ प्रूफ दै ला हम पेश करबा प्रूफ। एतऽ कथी ला टाइम वेस्ट कऽ रहल छौ हम? देख ना, तो मुखिया जी एले हन, जे तू राति में देखने छलहक से कहक मुखिया जी के। आबा हो, आगे आबा। आजा बौआ, की देखलक तू? हम गेल छलहुँ 12 बजे राति में झाड़ा फिरे ला, तऽ हम एकरा देखलियै पोखरि में से निकले। पोखरि में से निकले देखले? नहा के निकले? कपड़ा उपड़ा भीजल छलै? हाँ, ठेहुना तक छलै भीजल। पूरा ठेहुना भरि में तऽ तियार थोड़े लगै छै। ठीक। पूरा भीजल छलै? पूरा ठेहुना तक छलै भीजल। तब की कहै ला चाहै छ तू? मुखिया जी, ठेहुना भरि भींगल छै, तियार ठेहुने भरि माछ में तियार लगै छै। ठेहुना भरि तियार पानि में तियार लगै छै? तू लगै हमरा छै। सिखाबै छह? मुखिया जी, आइ तक ककरो नहि देखबै, नदी बड़का नदी नहि छै। हौ, ठेहुना भरि पानि में तियार लगै छै हौ? लगै छै मुखिया जी। तियार छलै हौ हाथ में? तियार छलै, एगो झोरा छलै, पता नहि तियार छलै कि नहि पता। यहाँ दोगले बतिया रहल छी, बुझलहुँ? मुखिया जी, बात बतिया कहू तऽ अहाँ थोपि दे की? ठोक दे। थोपि देबै। ठोक दे। लखन तऽ नहि छलै। गालो वाला बाजै छ, चुपचाप बैठो ना पीछे। मुन बहुत अभद्र भाषा के उपयोग कऽ रहल छै तू। वही जो चुपचाप कहि दै छियौ, तमीज से बात कर, ठीक छै ना? दलान पर नहि बैठल छै तू, बैठ पहिले कुर्सी पर। जी, हम अहाँके प्रूफ देलहुँ, तैयो अहाँ कहै छियै नहि छै। ई दोगले पानी वाला बात लेकिन छै, एक तरफा अहाँ लेकिन कऽ रहल छी एहि चीज के फैसला। नहि, ओ तऽ पोखरि में गेलै हन कहै छक ठौना भरि पानि में तऽ माछे मारि लेलका तोहर। ठेने भरि पानि में माछ मरै छै, जीरा छोटका रहै छै, ऊपरे ऊपरे चलै छै। तऽ हाथ लऽ के पकड़तै? हाथ लऽ के नहि, तेरे एक फीट के रहै छै। सेहो बुझल। इहो बात के कोनो जवाब हाँ। देलै? रहै छै। जबरदस्ती तू ओकरा पर इल्जाम लगा रहल छक। नहि, प्रूफ दऽ रहल छी ने मुखिया जी अहाँके। प्रूफ ओकरो पास प्रूफ से हेतै ना कुछो। तू अपन सफाई में कुछ बाजै ला चाहै छक, नहीं तऽ तू अपन एतऽ गलती ठहरबह। हम एतबे कहब, बाजार से मछली अनलहुँ हन, बाजार से हैया इहो छथिन हरिया हरियो, दुनू आदमी गेलहुँ, मछली आनि के खेलहुँ। पोखरि में झाड़ा फिरा गेलहुँ, कतौ से ई देख ले, देखने हेतै अलग बात है, लेकिन पोखरि में गेल छलहुँ राति में। सही बात। तू जे बाजार से मछली अनलहक ओकर तोरा पास कोनो प्रूफ छ? हाँ, या ना प्रूफ। बहुत आरोप लगा लेलहुँ हन, बहुत आरोप। तू कहै छी नैनी के बारे में, ई जीरा के बारे में। हम मुखिया जी बड़का रोहु माछ अनलहुँ हन, पूरा हरिया गवाही है, से देखियो। आ ई ई पूरा दोगला बात बजैया। दोगला तू कर तू। अरे देखबै तू। तोरा एते हिसाब झगड़ा करिए, हैं? तू दुनू बैठा, तू दुनू अपने फैसला कर लेबा तऽ मुखिया जी लंग की कर ले हन? मुखिया जी लंग झगड़ा करै, बैठा तू दुनू। शांति से बैठा, शांति से बात कर। तोरा पास प्रूफ छ, तू लऽ के आवा प्रूफ। तोरा तोहर प्रूफ तऽ देख लेलियै हम, तू लऽ के आवा प्रूफ, लऽ के आवा। ठीक छै, तखन चलो के दुनू के बात देख रहल छी हम। लऽ के आवा प्रूफ, लऽ के आवा। देखियौ तऽ छै माछ तऽ छै। देखियौ तऽ पूरा एनाहिते बड़का बड़का रोहु के कुटिया है। छै तऽ। हरिया आरोप लगा रहल यऽ। मुखिया जी लग लऽ के लोहिये लऽ चलू। चलो मुखिया जी के देखाबै छियै। मुखिया जी कहीं चाटि के देखियौ तऽ कथी के रस बुझाइया अहाँके, जीरा माछ के कि रोहु के माछ है? कहीं चाटि के देखियौ पहिले, तबे अहाँ विश्वास करबै। माछ दे ना हो, ई हम झोर की करबै लऽ के? मछली तऽ नहि है, रस से देख के अहाँके न्याय करे पड़त। ओ रस देख के हम की न्याय किया तऽ मछली हम राते में खत्म भऽ गेल, धिया पुता सब खा गेलै, से तऽ रस बचल यऽ वएह लऽ के एलहुँ हन, ओहो काम क्रूप के करब। चक्कर में लऽ के एलहुँ। प्रोफेशनल के बजावा, शूटर बजावा पड़ता, टेस्ट करके बता देते हो। बड़का फोन लगाओ, कौन सा फोन लगाओ? लगावा लगावा, जल्दी फोन लगावा। लावा दे। हेलो। हेलो, एक्सपर्ट महोदय। हाँ, के बजै छी? कहलहुँ मुखिया जी बाजि रहल छी हम। अच्छा अच्छा, मुखिया जी। कहलहुँ नमस्कार। एगो बहुत क्रिटिकल केस आबि गेल यौ, भिनसर से दिमाग चाटि के रखनी है अहाँके, बहुत जरूरी है, हमरा आबऽ पड़त अहाँके कनि। की भेल, बाजू ने, हम तऽ अहाँके सेवा के लेल तत्पर तत्पर रहै छी। अरे की कहू, दिमाग खराब केने है। ओ कहै छै माछ चोरा लेलक, ओ कहै छै हम माछ बाजार से खरीद के अनलहुँ हन। माछ लऽ के एलै हन तऽ खाली झोर छै। ओ झोर चेक कऽ के बताबऽ के छै कि छोटका माछ के छै कि बड़का के माछ के छै। कनि जल्दी आउ, जल्दी आउ बहुत। कतऽ आबै के छै मुखिया जी? हवेली पर आउ ने, हवेली पर पूछि लेबै मुखिया जी कतऽ छथिन, बता देता। आबू, जल्दी आउ। ठीक छै मुखिया जी, आबै छी हम आउ 10 मिनट कनि में। जल्दी आउ, जल्दी कनि। धिया पुता के बात सुनि कऽ लगैया। टेस्टी। आउ बैठू। धन्यवाद हमर पधारलहुँ अहाँ, बहुत दिल से स्वागत अहाँके। की प्रॉब्लम भेल, बताउ। यौ, ई माछ के टेस्ट करू, झोर छै, माछ तऽ छै नहि तऽ पता लागि गेल रहितै। अच्छा। माछ के टेस्ट करू और बताउ कि छोटका माछ के छै कि बड़का माछ के छै, तऽ बहुत दिमाग। मुखिया जी, हमरा एगो सस्पिशन है। की सस्पिशन? हमरा कनि स्टोरी बता दैतहुँ शॉर्टकट में तऽ हम जल्दी से जल्द एकर निराकरण कऽ देब। स्टोरी ई छै कि उ हिनकर आरोप छनि ई जामुन बाबू के कि रमेश बाबू हिनका पोखरि से माछ मारि लेलकनि, आ ई कहै छथिन हम बाजार से खरीद के अनलहुँ हन। ई कहै छथिन हमरा पास गवाह यऽ, ई कहै छथिन हमरा पास ई सबूत यऽ। बताउ, ई सबूत टेस्ट कऽ के बताउ कथी के छियै। समझ गेलहुँ, हिनकर पोखरि से ई माछ मारलक। माछ मारल। आ मारलक कि नहि मारलक ओ मालूम नहि कहि रहल छथिन, तऽ हम जहाँ अहाँके जे देश मिलल ओहिके हिसाब से बता। हिनकर कहबाक छै जे माछ खरीदलहुँ। अहाँ कोन माछ खरीदलहुँ? रोहु माछ यऽ, देखियौ। अच्छा, रोहु माछ। हाँ, रस हुनका नहि पता चलत, पीस रहिता तऽ बता देब। पीस रहिते तऽ हम अपने बता देतियै। वाह, काकी, एक्सपर्ट हाँ, छी अहाँ। ई तऽ चेक सही कऽ के बात। बताउ। अहाँके कोन माछ मरल हम कहबै मुखिया जी, तब तऽ सॉल्व भऽ गेल। केना? सॉल्व एहि दुआरे भऽ गेल, हिनकर छोटका माछ मरलै, ई बड़का माछ खरीदलक। ओकरे प्रूफ चाही ने कि हिनका घर में बड़का माछ बनल छलनि कि नहि। मतलब ई ई झोर से छियै। check करै छै। हाँ, एहिमे झोर छै, माछ बचले नहि छै एहिमे। चलू, ठीक छै। छै, हम कनि 2 मिनट के टाइम दिअ, हम बतबै छी। कुछ पता लगले? बुझलियै, रस पातर यऽ आ बीच में टमाटर जे छै ने, सबके ई कंफ्यूज कऽ के राखि देने छै। मुखिया जी, उरी कटला से पता नहि चलत। ठीक है, देखियो तो। ठीक है, देखियौ। केहन लागल? ठीक है, देखै छियै मुखिया जी, भोरे नहि। इएह माछ खा के तऽ पेट खराब भेल छलै हमर। महोदय, कुछ अंदाजा बुझायल? मुखिया जी, हमरा तऽ एखन तक किछु अंदाजा बुझायल नहि, लेकिन ट्राई करै छी, कनि आंतरिक विचार लऽ रहल छी जे कुछ अपडेट आबि जायत बहुत जल्द से जल्द। पूरा झोर तऽ चाटि गेलियै, आब कथी अपडेट चाही? कनि सोचू के टाइम दिअ ने मुखिया जी। एक्सपर्ट छी, अलुआ छी अहाँ। कनि जल्दी करू, माथा उथा खराब केने अहाँ। मुखिया जी, अहाँके मुद्दा गंभीर समझि गेलहुँ, लेकिन हमर जे एक्सपीरियंस यऽ, ओहिके हिसाब से कहू तऽ ई बड़के माछ छै। कियाकि देखियौ, झोर पातर छै, टमाटर लाल छै, देखै छियै ने? मतलब माछ तैर के बनेने? हँ, माछ तरने या पहिले, फेर पानि में दऽ के ओकरा फेर से फ्राई केलक। लिअ, दूध के दूध, पानि के पानि भऽ गेल। ठीक छै। हिनकर नाम की भेलै महोदय? हिनकर नाम जामुन दास। जामुन दास। हिनकर नाम? हिनकर नाम रमेश बाबू। रमेश बाबू और जामुन बाबू, दुनू के कहि रहल छी जे ई जे बनेने छथिन माछ, ई बड़का माछ छै। अहाँके जे माछ मरल ओ छोटका माछ छै। दुनू आदमी दोगले बतियाइ छ। एकर इंसाफ भगवान करतऽ। गरीब के सतेबक ने, अबलाह के तऽ कतहु भक नहि रहब। ई धोत ए मुखिया जी, धोती आ कुर्ता नहीं काम देता, बुझलक ना? चले जाएंगे। धोती कुर्ता काम नहीं देता तोरा। बोला की कहलब मुखिया जी, हमरे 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 जितला हा से हमरे वोट से जितला, हमरे वोट से जितला। हेरिंग विंग करै छ।